जय मिथिला। हम टिंकू झा। एखन अपडेट फेसबुक इंस्टा भऽ रहल अछि, जाहि वजहसँ लाखों करोड़ों भारतमे, खास कऽ पूरा वर्ल्डमे करोड़ों अरबोंके संख्यामे सोशल मीडियासँ जे आदमी जुड़ल छथि, सब परेशान भऽ रहल छथि। एखन अहाँ देखियौ ने, फेसबुक चलि रहल छै ने इंस्टा, आओर सबके नया इम्हर इम्हर सब परेशान छै सोशल मीडियासँ। एहि वजहसँ आइके डेटमे लोक खाना खा कऽ, खाना खाइए, सोशल मीडिया ऑन रहै छै। बैसैए तऽ सोशल मीडिया, सफर करैए तऽ सोशल मीडिया। हरके मोबाइल हाथमे छै आओर सब बूढ़सँ बच्चा तक, जवान तक सब सुतऽ गेल, भोजनमे, लंचमे, वर्कमे, हर चीजसँ सोशल मीडियासँ जुड़ल रहल। सब परेशान छथि। अहाँ सब इएह बताबऽ लेल हमहूँ एलहुँ हेँ। जय मिथिला, हर हर महादेव।